शायद अहाँके अथी भऽ गेल जे ओ की चाहै छथि, ठीक छै। हूँ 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 आओर टॉम के किछु अपन प्रपोजल छनि ओहि लाइट के लऽ कऽ, जे जाहिके चर्चा की मिहिर जी केलथि हे, ठीक छै। हूँ हूँ तऽ अहाँ सबके हुनका सबके किएक तऽ शायद भऽ सकै छै जे ओ सब टाइम बेसी भऽ जेतै तऽ या तऽ ओ सब नहि बजैके मौका भेटतनि तऽ या तऽ ओ सब नहि बजता, ठीक छै। आ नहि तऽ गाम मे रहै छथि, भऽ सकै छै बहुत तरह कोनो हेतै तऽ हुनकर नेटवर्के चलि जेतनि। हूँ हूँ तऽ हिनका दुनू आदमी के पहिले जे छै से अथी करऽ दियौन, क्लियर करऽ दियौन, ठीक छै। हूँ हूँ बाकी के फंडिंग के जे बात छै, देखियौ हर आदमी के अहाँ जे सबसँ उम्मीद करबै जे सब हमरा फंडिंगे करत, से चीज सम्भव नहि छै, ठीक छै। हूँ केओ अहाँके शारीरिक देत, केओ अहाँके मानसिक देत, आ केओ अहाँके आर्थिक देत, ठीक छै। जेनाकि चलू एक मिनट के लेल मानि लिअ जे भऽ हम आर्थिक मे ओतेक नहि सहयोग कऽ सकी, ठीक छै, लेकिन ई बात तऽ जरूर छै जे मानसिक मे हम 100 तरहे अहाँ सबके संग मे छी। तहिना गाँव के लोक, गाँव में जे 2-4 आदमी छथि अपना सबके नव नव जे जुड़ै छथि या जे इंटरेस्ट देखबै छथिन, आइ मिहिर जी जुड़ला है, भऽ सकै छै जे भगवती के नीक कृपा रहतनि तऽ हिनका संगे 10टा आओर जुड़त, ठीक छै। तऽ भऽ सकै छै जे ओ अहाँके एको रुपआ के मदद नहि करत, लेकिन एतेक चीज तऽ जरूर अहाँके कऽ कऽ देता जे आइ सबसँ पैघ अहाँ सब हमसब बुझि रहल छी कथी के लेल, जे हमरा सबके ग्राउंड पर काज करता नहि, पैसा के दिक्कत चलू ठीक छै, 5 करोड़ रुपया के केवल हमसब काज नहि करब, 5,000 के काज करब, 5,000 तऽ रुपया अइ, लेकिन 5,000 रुपया के प्रॉपर तरीका से इन्वेस्ट कऽ कऽ ओहि पर मोनिटरिंग नहि भऽ रहल अछि, ठीक छै। तऽ ओहि पर हमसब केना चर्चा करी जे भाई हिनका सबके जेना एखन प्रोजेक्ट छनि, तऽ जेना बात भेल छलैया जे मिहिर जी से हमरा बात भेल छलै तऽ कहने छलखिन हेँ जे भाईजी अहाँ सब लाइट लगबेलियै, हमरा सबसे नहि लगबेलहुँ। हम हुनका सुनि कऽ कहलियनि लगबबै मे नहि दिक्कत छै, बट की छै जे हमसब अपने लगबै छी तऽ लगा कऽ अबै छी, मेंटेनेंस लए हमरा सबके अगिला बेर अपने जाय पड़ै, जे फैक्ट बात छै, ठीक छै। हमसब जाइ छी, 2 दिन के टाइम रहैया, आदमी भेटैया तऽ करबै छी, नहि तऽ ओहिना करबै छी, ताहि दुआरे हमसब बृहत नहि कऽ सकै छियै। तऽ हमरा ई आश्वस्त केला जे भाईजी अहाँ प्रोजेक्ट लऽ कऽ अबियौ, ठीक छै ने, हमसब ओहिमे बढ़ि चढ़ि कऽ हिस्सा लेब। तऽ हम हिनका कहलियनि देखियौ खाली हमरा कहलासँ नहि किछु हेतै, अहाँके मीटिंग मे आबऽ पड़त, मीटिंग मे अहाँ अपन बात रखियौ, किएक तऽ अहूँ एहि सिजौल के छियै आओर सिजौले ला काज भऽ रहल छै। तऽ एहि पर हुनका सबके कनि अथी दियौन जे हुनका कहै छियनि हम प्रपोजल रखै लए, जेनाकि मिहिर जी साहब नेटवर्क। हँ कोनो नहि, देखियौ donation in terms of cash भऽ सकैया, काइंड भऽ सकैया, आओर अहाँ जेना कहलियै श्रमदान भी किछो भी भऽ सकै छै। बट आब वएह कहलहुँ जे गाँव मे लाइटे लगेलहुँ, लाइट लगबै मे यदि हमरा 10,000 रुपया बाहर मार्केट से 10,000 रुपया 15,000 रुपया खर्चा होइया, और वएह इंसान जे कि गाँव मे छथिन तऽ ओ 10,000 की ओ हमरा ओ कहै छै हम 8,000 मे अहाँके काज करा देब, बहुत बढ़िया काज करा देब, तऽ ई कथी भेलै? ई तऽ डोनेशने भेलै ने, ई थोड़े ने भेलै जे कि ओ कैश नहि देलखिन तऽ ओ डोनेशन, इहो डोनेशन भेलै। कोनो भी तरीका से मेन छै पर्पस जुड़नाइ। पहिले अहाँ जुड़ियौ ने, पहिले अहाँ समझियौ ने, एहन थोड़े नहि छै जे अहाँके तुरन्त केओ पाइ मंगतै, नहि, अहाँके पहिले जुड़बाक है, अहाँके समझबाक है कि ट्रस्ट छियै कथी। ट्रस्ट बुझियौ, ट्रस्ट के समझियौ, ट्रस्ट बनबियौ, और ट्रस्ट अपना पर या दोसर पर, सब पर, मतलब अल्टीमेट ट्रस्ट कोनो ऑर्गेनाइजेशन नहि, ट्रस्ट मतलब एक दोसर पर ट्रस्ट केनाइ शुरू करियौ, ऑटोमेटिकली ट्रस्ट आगाँ बढ़त। ओ चीज हमरा लगैया कि मिहिर शायद कटि गेलथि हन अहाँके। ओ हुनकर गाम कहने ने रहौ नेटवर्क के बहुत लाइट कटि गेलै तऽ एयरटेल के नेटवर्क भागि गेलै, गाँव मे नेटवर्क के तऽ बड़ा इशू छै। मनोज के एखन कोनो बात छलनि हन कोनो की? ओ टॉम कुमार है कि कदी पार हो गया, कहाँ गया? नहीं छै। हेलो। हाँ हेलो, आवाज हाँ, आइए? हो गया। जी जी, सब आदमी के गुड मॉर्निंग, नमस्कार। नमस्कार नमस्कार। अहाँ सब एखन कंटिन्यू रहियौ, हम बाद में कहबै। ठीक छै, तऽ चलू हम अहाँके फेर थोड़े के भाईजी और कहि दै छी। तऽ रौ टॉम, टॉम जी बाजि ने ले, फेर बजै के मौका नहि भेटतौ। ओ त्रिलोक शुरू करतै तऽ फेर बाजऽ नहि देतौ, बाजि ले। नहि, अहाँ सब छियै तऽ हमरा बजै के मौको नहि चाही। नहि नहि, आ नीक छै, गाम समाज मे रहै छ, कनिक अपन पॉइंट ऑफ व्यू दहक। आब मीटिंग 1 घंटा भऽ गेलै, आब लम्बा नहि घीचऽ के छै। हँ, नहि भाइजी, छै कि ने कि जेनाकि हमरे जे छै, हम तीन चारि आदमी से जे छै अहाँके टॉपो भऽ गेल, बहसो भऽ गेल। मानि लिअ अगर हम लाइट ओहि टोल मे लगा देने छियै या चाहे शहरे पर लगा देने छियै कुछ पॉइंट पर, जेनाकि जे आवाज धार्मिक कटैया स्थल अहाँके। छै, ठीक छै, तऽ आब एकर मतलब जे छै, आब ओहिठाम खरापो होय तऽ ओहिके हमही ठीक कराबी आ हमरे लग। आवाज कटैया आवाज अहाँके, कटि रहल है ब्रेक की? ब्रेक होइया आवाज अहाँके। हेलो, अच्छा अच्छा, आब जाइए आवाज? आब ठीक है। हँ, तऽ ई सब कनि जे छै ने, एकर मेंटेनेंस के लेल जे छै, की कयल जाय अपना सबके, या फेर हम ओहि आदमी के कन्विंस करियै कि अगर मानि लिअ हमसब अगर लाइट लगा देलहुँ तऽ ओकर कम से कम जे छै 100-200 अगर खर्चा होइ छै तऽ ई सब करबाक चाही ने। नहि, एतै जे छै से हम अहाँके कहै छी जी जे भाईजी। अपना सबके एकटा इलेक्ट्रिशियन टीम, जी जकरा अपन सबके मंथली किछु बान्हि दियौ, जी। ठीक छै, जी जी भाईजी। जे ओ हफ्ता मे एक बेर पूरा गाम के जतऽ जतऽ लाइट लागल छै राउंड करतै, ठीक छै, जी भाईजी। आ जी भाईजी। जाहिमे कोनो भी असुविधा छै ओकरा जी ओ भाईजी। कंटिन्यू मेंटेन करतै। जहिना बिजली विभाग के डिपार्टमेंट छै ने, ओ लाइन मैन जकरा जी कम्प्लेन जाइ भाईजी। छै तऽ तुरत आबि कऽ ठीक कऽ दै छै, जी तहिना भाईजी। अपना सबके ही तरफसँ एकटा पर्सन रहै मेंटेनेंस वाला, जे जी जतऽ कतौ कोनो लाइट मे समस्या एलै तऽ ओ जी भाईजी। इमीडिएट जे छै से ओकर, या तऽ ओ लाइट खराब भऽ गेलै तऽ ओकरा उतारि कऽ गारंटी वारंटी मे डालतै, स्विच खराब भऽ गेलै तऽ चेंज करतै, जे किछो हेतै जी जी भाईजी। से ट्रस्ट के द्वारा पूर्ण मेंटेन रहै। ठीक छै, ठीक छै, इएह इएह हमर टॉपिक, इएह छलै हमर। हँ हँ, ओहिमे ई नहि छै जे हम लाइट टांगि देलियै आओर बाद बाकी जे छै से सबटा अहाँ करू, से नहि। ओ 365 दिन ट्रस्ट के द्वारा ओ मेंटेन रहै। कतौ आंधी ठीक छै। तूफान मे कतौ डैमेज भऽ गेलै, टूटि गेलै, चोरी भऽ गेलै, खराब भऽ गेलै, किछु भी भऽ गेलै, ओ बाद के जी विषय जी छै। भाईजी। सबसँ जी पहिले ओ जी। लाइट मेंटेन हेबाक चाही। ठीक छै, ठीक छै भाईजी। बुझि गेलियै? जी ओहिके जी लेल बुझि अहाँ गेलियै। प्रपोजल दऽ दियौ कि हमरा साल के ककरो कॉन्ट्रैक्ट देबाक अछि, तऽ साल भरि जी ओ करतै तऽ हमरा ओकरा ओतेक पाइ महीना महीना के हिसाबसँ ओतेक देबाक अछि। बुझि ठीक छै। गेलियै ठीक बात? छै भाईजी, ओ हम बात कऽ लै छियै। हँ, आ होशगर लड़का राखब, समझदार लड़का राखब, जे ओ जी जिम्मेदारी से करे, ओकरा खोचारो नहि पड़े। हँ आ हँ, ठीक छै। ओकर ठीक छै। आ ओकर नंबर जे छै से सौंसे जतेक भी लाइट के पोल पर छै तो लिख देबै, जी अगर जी कोनो भी प्रकार के असुविधा हुए तऽ एहि नंबर पर फोन कऽ कऽ कम्प्लेन करियौ, अहाँके जल्दी से ओ समाधान भेट जायत। ठीक गाम मे ठीक छै ओ भाईजी, चीज बिल्कुल। सर्कुलेट भी भऽ जेबाक चाही, लोकके पता भी रहय के चाही कि एकरा फोन करबै तऽ हमर लाइट ठीक भऽ जायत। ठीक, ठीक छै भाईजी, ठीक छै। ठीक छै। जी जी। ओके। और दोसर पॉइंट आओर छलै कोनो बात? भाईजी। हँ, हँ हँ। दोसर पॉइंट छलै, मतलब ई मतलब हम अपन व्यक्तिगत बता रहल छी, मतलब अपना मतलब जे जतेक मेंबर छियै हँ कि हँ एहिपर जे हँ। कि अगर एक दू फैकल्टी जे भऽ जेतै, जेना महादलित के मोहल्ला छै या जे हूँ शेड्यूल हूँ कास्ट सब छै, जे कुछ बच्चा नहि पढ़ऽ चाहै छै, ओकरा जे हमसब जे जोड़ि दैतियै तऽ ओकर हूँ गार्जियनो जे छै हमरा ट्रस्ट, ओहिठाम जे छै हमर ट्रस्ट के हूँ एक बैनर लागल रहितै कि निःशुल्क जे छै प्रशिक्षण भऽ रहल छै, 2 घंटा या 4 घंटा या 1 घंटा। हूँ हूँ हँ, तऽ ई जे छै हमरा हमरा जे छै चारि जगहसँ अबै छले, जेना महा मुसहरी साहब गेल छले, मलहटोली साहब गेल छले, चकरसारे पर साहब गेल छले, तऽ जुड़ै लए तऽ ओतौ आदमी तैयार छै। तऽ हम एखन मतलब एहि बातके हम चर्चा पहिलेयो केने रहियनि ग्रुपो पर, सबके कहनेयो रहियनि, तऽ कहला ठीक छै। तऽ हम कहलियै एहि चीजके लेल, किया तऽ हमरा सब कहलक कि हम खाली स्थान मे लाइट लगा देलियै, एहि पोल पर किया नहि लगबै छियै? तऽ ओकरा हम ओहि तरहसँ कन्विन्स कऽ देलियै कि अखन जे छै हमसब जे ट्रस्ट के थ्रू लगा रहल छियै, तऽ अखन जे छै हमरा सबके एस्टीमेट एतबे आयल छै, ठीक छै, अहूँ हूँ सब जुड़ू तऽ अहाँ सबके टोल पर आओर बढ़तै। तऽ ओहो सब हूँ जुड़ै लए हूँ ओना इच्छित छथि। हूँ हूँ नाम के लेल यदि ओकरासँ यदि जे अहाँ सब सक्षम नहि छथिन ने, तऽ हुनकासँ 10 रुपया कऽ कऽ जोड़े के भावनासँ जी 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 कऽ जी सकै जी छी तऽ अहाँ करियौ, लेकिन हुनका लग कोनो एहन नहि जे कि अहाँ 100 रुपया दियौ, 50 रुपया, नहि, 10 रुपया। नहि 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 नहि, अहाँके बिल्कुल नहि। ओहन ओहन यदि करऽ चाहै छी, not bad हमर हिसाबसँ, बाद बाकी जी सब जी अपन अपन राय देता। नहि। जेनाकि फेरसँ कनि कहब कि ओ ओहि मोहल्ला के लोकके अपना समाज मे जोड़े के लेल की करऽ पड़तै? देखियौ, जोड़ैके लेल जे छै ने, हमरा तऽ जोड़ैके लेल जोड़ि देबै, लेकिन हमर अपन ओपिनियन अइ कि कुछ मोहल्लाके बच्चा जे छै, मतलब एजुकेशन और सही स्कूल नहि पहुँचैके कारण जे छै, ई सब जे छै अहाँके रास्ता मतलब ई भऽ जाइ छै, मतलब भटकि जाइ छै, गजेरी भऽ जाइ छै, भंगेरी भऽ जाइ छै। तऽ कुछ बच्चा जे छै, मानि लिअ जेनाकि 7 साल के, 8 साल के, 5 साल के, 6 साल के, 4 साल के, ओहि बच्चा के जे हम अगर एक दू जगह एगो टीचर राखि के अगर करवा देतियै अपना ट्रस्ट के थ्रू, तऽ ओ कनि ज्यादा बेनिफिट दै छै और फीडबैक हमरा बढ़िया मिलता समाज। मुसहरी में तऽ स्कूल छै ने हो, एकरा टीचर तऽ बैसै छै ने ओतऽ। हँ, बैठे छै, ओहिके बाद मॉर्निंग में चाहे इवनिंग में सब बच्चा तऽ नहि पहुँच पबै छै। कियाक नहि, ओकर की दिक्कत छै ओतऽ पहुँचे में? दिक्कत की छै, गार्जियने के दिक्कत छै। आ जेना हम ट्रस्ट के थ्रू करबै तऽ एगो प्रलोभन भऽ जेतै ने कि हँ तोरा कॉपी मिलतौ, तोरा ई पढ़ै के छौ, तऽ मतलब एगो की होइ छै, लगाव भऽ जाइ छै कि जब ओकरा रास्ता अगर ओ भऽ जेतै ने तऽ ओहिके बाद ओ अपने जाय लगतै, फेर स्कूलो जाय लगतै। अच्छा, तऽ ओकरा जे छै से मतलब सबसँ पैघ छै जे ओकरा अगर हम बैग, कॉपी, किताब ई सब अगर व्यवस्था कऽ दियै तऽ ओ स्कूल जेतै, सएह ने? जी जी, हँ हँ, इहो ई तऽ और सुन्दर भऽ गेलै भाईजी। किछु प्रलोभन, किछु प्रलोभन चाही जाय के लेल, एकटा वएह वएह भेलै। तऽ अहाँ जे छै से टीचर रखै से बेहतर छै कि जे मुसहरी मे जे स्कूल छै जी ओहि भाईजी। मास्टर के जे किछो व्यवस्था और बेहतर कऽ सकै छै ट्रस्ट के द्वारा, ठीक छै? जी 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 तऽ भाईजी। ओहि मास्टरसँ गप कऽ कऽ ओकरा ओहि चीज के सहयोग कयल जाय, और जी प्लस जतेक धिया पुता अहाँके लिस्ट अबैया, ओ जे जी अहाँके जेटा लिस्ट अहाँ ग्रुप पर मे पोस्ट करबै, जी तऽ जी हम अध्यक्षसँ इएह आग्रह करबनि जे जतेक भी लिस्ट अबै छै ताहि हिसाबसँ स्कूल के बैग और जे उचित कॉपी, किताब, पेंसिल, एहि सब चीज के जे किछु व्यवस्था हेतै से हँ इमीडिएट अरेंजमेंट कयल जेतै ओहि चीज के लऽ कऽ, आ से जी थ्रू बहुत आउट the भाईजी। विलेज, थ्रू आउट the easily गाम। इजिली एहिके लेल हमरा बहुत 2-3 बेर प्रपोजल आयल है, बहुत आदमी दै के लेल कॉपी पेंसिल दै के लेल तैयार छथि, और ई चीज हम बड़ा इजिली अवेलेबल करा सकै छी थ्रू द मतलब जे छै से मतलब डोनेशन। थ्रू बात आउट जी द जी ई हम देखियौ, हँ डोनेशन ठीक छै, बादमे हमर पहिले अपन जिम्मेदारी लै छी हमसभ कि जी जी एहिके जी लेल हम एखन टॉम के जे छै से एहि प्रोजेक्ट के लऽ कऽ अगर हम चाही, हमर ई आग्रह अछि जे टॉम के चिन्हित कऽ दियौ जे जतेक भी आइ मुसहरियो मे छै, शायद चकरसारो पर एकटा स्कूल छै बौआरो। जी जी। ओकरा आंगनबाड़ी गोद आंगनबाड़ी बहुत वाला रास छै। ओकरा हँ गोद छै लेने आंगनबाड़ी लेकिन छथिन ओ। वाला छै। हँ हँ हँ। स्कूल स्कूल के गोद लेने छथिन ओ भाईजी। हँ, तऽ ओ जे छै से एहन प्रकार के हर जगह पर चिन्हित कऽ कऽ जे बच्चा शायद किताब, कॉपी या यूनिफॉर्म या जे किछो चीज के ओकरा दिक्कत छै, एकर हँ एकटा हँ हँ। लिस्ट बनाब, लिस्ट हूँ बना कऽ हूँ ओकरा सबके ओ चीज पहुँचायल जेतै सबटा चीज, कोनो हँ दिक्कत नहि छै। बिल्कुल बिल्कुल। और ओहि ओहिसँ पहिले जे छै, मानि लिअ जेना अध्यक्ष महोदयसँ हम ई कहबनि कि एगो जे छै अपन बैनर जे छै ओहि हिसाबसँ हमरा बना कऽ दिअ, ताकि मतलब 3 4 प्लेस, 3 4 5 प्लेस एहन छै ओतऽ जे लगा हँ, देबै जतऽ ने, ओहिसँ हरदम जे छै हमेशा बच्चा लागल आओर रहके जागृत चाही। ओकर गार्जियनो। जी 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 जी। हँ, ठीक छै ओ तऽ से तीनटा हमरा पैनर मैटर बना के दऽ देबै भाईजी, तऽ हम ई हँ काज काल्हिए कऽ देबै। ठीक छै, ठीक छै। हम ई चीज के छै अहाँके हँ मतलब कहि हँ, दै ई छी। हम छपेनाइ ई सब सबटा काज हम कऽ लेब, ओ बढ़िआँ रहतै। बिल्कुल और मेंटेनेंस के लेल जे छै ओ हम आइ बात कऽ लै छी, आ ताहिके बाद ग्रुप पर हम शेयर कऽ देब कि मानि लिअ 2000 2500 या 1000 या 1500 जे कुछ जे हमर मेंटेनेंस करत ओकरा पर महीना हम बान्हि देबै, ठीक छै? हूँ हूँ हूँ। हम मतलब जे उचित हेतै ओकरो पहिले ओकरो व्यू लऽ लेबै कि मतलब तोरा हँ की हँ। एक्सपेक्ट छौ। हूँ हूँ। हँ, ई हम अपन ओपिनियन कहलहुँ कि 1000 2000 आ 1500 या 2500 अगर ओकरोसँ हम लऽ लेबै कि तू महीनामे अगर हमरा पास 100 गो लाइट जलैया या 120 लाइट या, तऽ मानि लिअ एकर मेंटेनेंस के लेल तोरा कतेक चाही पैसा। हँ ठीक छै, बिल्कुल से सही ओ कहलियै। ओ अहाँ जे छै से प्रपोजल सबमिट कऽ दियौ, ठीक छै? जी जी भाई आ जी। जतेक भाईजी। जतेक भी बढ़िआँ तरीका से हेतै, और जी जी ई वाला जे बच्चा के मतलब स्कूल चले, हम हँ ई हँ। वाला प्रोजेक्ट पर मे ध्यान दऽ दियौ शिक्षा के लऽ कऽ, और जी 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 जतेक एहन प्रकार के जतेक बेसिक चीज छै ने से जी जी भाईजी। इमीडिएट ओहि चीज पर मे काज हेबाक चाही। ठीक ताहिसँ छै की भाईजी। हेतै, और जेनाकि बैनर हम सचिन से आग्रह करबै कि ए आई के थ्रू नहि, डिजिटल के थ्रू जी रामलला जी। वैदेही ट्रस्ट के बैनर, ओकर उद्देश्य, एहि हँ चीज हँ के जे हँ। छै से और समाजसँ आग्रह कि अहाँ एहिमे केना कऽ जुड़ि सकै छी, जुड़ैके एकटा प्रॉपर प्लेटफॉर्म, एहि जी तीनटा चीज के विकास अतिशीघ्र हेबाक चाही। जी जी। तऽ ओहि पर मे काज करै जाउ, और फेर आगू के निरन्तर मीटिंग होइत रहै। ई तऽ 10-12 आदमी जुड़ल छी तऽ ई तऽ कखनो जुड़ि सकै छी, हफ्ता मे एक दिन जुड़ि सकै छी, एहन जी कोनो भाईजी। पैघ गप नहि छै। ठीक छै, तऽ ई जी पॉइंट आउट भऽ गेल हेतै, रिकॉर्डो भऽ गेलैया। तऽ एहि पर मे काज करै जाउ। जी भाईजी। और दोसर मेंबर सब जे छथि, त्रिलोक जी छथि और बाकी बहुत लोग छथि जिनका आगू हैंड ओवर। ठीक छै भाईजी, धन्यवाद। जो अजुका मीटिंग बहुत सार्थक दिशा में जा रहल है, चर्चा सबटा सार्थक भ रहल है, ठीक छै। त्रिलोक जी अहाँ 1 मिनट कनि रुकब। एतऽ जे छै से हम मिहिर जी और अवधेश जी से छै ने विशेष आग्रह कनि करै छियनि जे कि ई दुनू गोटा एहि बेर छै से मीटिंग में जुड़लथि हन, बुझलियै? तऽ एहिके बाद जे छै से अहाँ अहूँ अपन बात राखब। तऽ अहाँ एखन मिहिर जी अहाँ कहियौ, ओहिके बाद मिथिलेश जी कहता। हाँ, टाइमो ओवर भेल जा रहल छै। तऽ हमहूँ कहै छियै जे जतेक कम समय मे एकरा खत्म करी बढ़िया रहतै सबके टाइम, मतलब एखन जे छै से नहि है। हमहूँ एहिमे ज्यादा किछु जेना कहलथि त्रिलोक झा, ई सही बात छै। जेना एखन तऽ सिर्फ उत्तरवाइ टोल बुझै छियै, उत्तरवाइ टोल के उत्तरवाइ टोल टा के नहि छै ट्रस्ट, पूरा जहन गाँव के जहन जोड़बै तखने एकटा ट्रस्ट के लक्ष्य बनै छै आ ओ तहन ओ ट्रस्ट के विस्तार हेतै। तऽ एहिके लेल जेना एकटा जे एखन चलि रहल है मुहिम, जेना उज्ज्वला योजना, एकर ई बहुत नीक छै। एहिसँ थोड़ेक गाँवमे बुझा रहल छै कि हँ किछु ट्रस्ट जे छै से काज कऽ रहल छै। तऽ अपना टोलमे जेना भेल, मुसहरीमे भेल, तऽ एहिसँ एकरा जेना एक फेजमे भेलै, दोसर फेजमे, तेसर फेजमे ठीक छै, आब ओहि टोल तक बढ़ू, ओहि टोलसँ जे छै से चकरसार तक बढ़ू। ई सब जहन कनि थोड़े एकर विस्तार हेतै, जहन आगाँ बढ़बै तऽ ओहो सब बुझतै। जेना एखन ठीक छै कि जेना उत्तर जेना दक्षिण टोलमे नहि लागल छै, चकरसार पर नहि गेलै, ओ सब एखन ओतेक अनुभव मतलब एतेक अवेयरनेस नहि छथिन कि ट्रस्ट चलि रहल छै, दोसर ट्रस्ट चला रहल छै। तऽ ओकर एकर जे थोड़ेक विस्तार हेतै, ओहिठमा तक जेतै तऽ ओहो सब थोड़ेक अवेयरनेस हेतै तऽ आर कुछ हुनको लाभ बुझेतनि, ओहिसँ थोड़ेक आओर ओहो सब जुड़ैके प्रयास करतै। और गामक भावना थोड़ेक एकटा और जे बुझेतै कि हँ ट्रस्ट किछु कऽ रहल छथि, एकर और विस्तार हेतै, कनेक्टिविटी जोड़ैके लेल एकटा इहो एकटा बहुत बढ़िआँ माध्यम हैत। ओहो सब जे जब तक विस्तार हेतै तऽ जुड़ैके प्रयास करतै। तऽ ई एकटा जोड़े आगाँ बढ़ैके लेल बहुत नीक मुहिम छै। एकर एहि उज्ज्वला योजना के कतेक विस्तार मतलब ओहि आगाँ बढ़ैके मतलब उम्हर तक जेना दक्षिण टोल, चकरसार और जतऽ कतहु नहि गेलैया, एकरा कतेक जल्दी अहाँ विस्तार कऽ सकै छी, एहि पर जे छै से थोड़े फोकस करी, मतलब प्रपोजल अपन सबके मतलब प्रस्ताव राखी एकरा करे के लेल, ई बहुत नीक रहत, एहि पर करू। और जेना कहलथि और टॉम कहलथि सही बात छै मेंटेनेंस के, तऽ एकर जे छै जेना कहलथि तऽ ठीक छै, कोनो चाचा कहलखिन इलेक्ट्रिशियन के मतलब अहाँ कोनो एकरा ढूंढू जेकर मंथली दियौ। एहिके लेल जेना जेना नंबर कहलथि पूरा मतलब पूरा सबके डिस्क्लोज करियौ अवेयरनेस के ई नंबर छै, एहि नंबर के एकटा ग्रुपो पर अहाँ पहिले एकटा जे केओ इलेक्ट्रिशियन हेतै हुनका पहिले चिन्हित कऽ लिअ, जहन फाइनल भऽ जाइया तहन जे छै हुनकर नंबर लऽ कऽ अहाँ ट्रस्ट पर दऽ दियौ, ट्रस्ट के ग्रुप पर। ओहिसँ लोक थोड़े जागृत हेतै जे कोनो हँ जे कतहु खराब हेतै या कोनो फॉल्ट हेतै तऽ एहि नंबर पर रहतै, ओहि नंबर पर जे छै ओ कॉन्टेक्ट कऽ कऽ ओ कॉल कऽ कऽ कॉन्टेक्ट कऽ सकै छथिन। इहो पॉइंट एकटा बहुत नीक छै। और सब जे कहलहुँ तऽ जेना 3-4 टा पॉइंट सब जितेंद्र कहबे केलक, ओहि सब पर ठीक छै। प्रपोजल जे छै जेना जेना उद्देश्य तऽ बहुत नीक छै, ओहि पर केना की काज हेतै प्रस्ताव ओकर पूरा राखल जाय। अपन होइ छै कि जेना पिछलो साल आब कोन कोन बजट के लेल प्रस्तावित कयल गेलै, ओहिमे आब एखन तक ओकर कोन काज एखन तक कम्प्लीट भेलैया, पिछला साल कोन कोन प्रस्ताव भेलै, जेना 1, 2, 3, 4 ओकर लिस्ट हेतै या नहि हेतै, ओ लिस्ट के देखियौ। हम पिछलो साल ई लिस्ट जेना घोषणा केने रही कि एहि 3, 4 पर काज करब, ओहि 3, 4 जे कोनो पॉइंट छलै ओहि पर कोन पर काज भेलै या कोन पर नहि छै, कियाकि तऽ हर साल जे छै से सिर्फ अबिते टा कोनो पॉइंट बनै छै, प्रपोजल अबै छै, लेकिन फेर ओ ओहिठमा प्रस्ताव बनिए कऽ रहि जाइ छै, प्रपोजल बनि। बढ़िया पॉइंट है, सही कहलियै जे ओकरा मेंटेन रहबाक छै जे 4 मे काज छला तऽ 4 मे ई भऽ गेल, ई भऽ गेल, एहि पर हेबाक छै काज। हाँ तऽ ताहि हाँ तऽ ओ चीज ओहो के ओकरा रिव्यू कयल जाय जे हम कोन कोन पॉइंट रखने छलहुँ पिछला साल, ओहि पर हम कोन कोन मे काज कम्प्लीट केलहुँ, कोन कोन हमर पेंडिंग है। ई नहि कि सिर्फ हम एहि साल फेर हम ई जोड़ि देलियै पिछला साल आगा बिसरि गेलियै कि हम ओ पिछलो साल कोनो पॉइंट रखने छलहुँ, तऽ ओकरो जे छै से रिव्यू कयल जाय। एहि पर थोड़े जे छै से मतलब सब केओ अपन प्रस्ताव जे छै, इएह फिलहाल हमर पॉइंट इएह अछि। ओना सही कि सब केओ अपन अपन देबे के लिए सहू, बहुत नीक पॉइंट सब जा रहल छै। एहि पर थोड़े सबके डिस्कस करू, जो कोनो प्रस्ताव अबै छै ओहि पर जे केना ओकरा कम्प्लीट कयल जाय, लोक ओकर ओहिसँ केना लाभ लाभान्वित होय ओहि पर कम्प्लीट करू। सबके संगे एक जरूर हम रिक्वेस्ट इहो करब जे कि जते भी मतलब सबके ई रिक्वेस्ट जरूर है कि फंडिंग पर ध्यान एहि दुआरे कि जरूरी नहि कहै छी जे अहीं पाइ लऽ कऽ आउ, सब जे श्रमदान हो या जे भी होइ, जेना मनोज गाँव में रहै छथि तऽ ओ श्रमदान बहुत बढ़िआँ कऽ सकै छथि, ओहो डोनेशने भेलै। जे बाहर भैया रहै छी, यदि हमर ई रहत जे कि अहाँ बाहर से लऽ कऽ आबी या खुद से दिए, जे तरीका से दिए, कोशिश ई करू जे कि हमरा साल में टारगेट बनाउ जे हमरा एतेक नया ट्रस्ट के लेल पाइ जे छै से हमरा इकट्ठा करबाक है, जे कि हम 20,000 25,000 30,000 40,000 50,000 बाहर से लऽ कऽ आबी, अपने दी, जेना दिए, कोशिश राखू सब एकटा अपन टारगेट कम से कम 11,000 के टारगेट, जहाँ हमर 11,000 हम कऽ देबै। ओहिमे ई जरूरी नहि छै जे 11,000 में केवल अहाँके अपन अकाउंटे से अयबाक चाही, अहाँ दोसरो से मंगा लै छी, किछो भी करै छी, बाहर से डोनेशन आबे तऽ ओहिसँ कनि जुड़ाव बढ़तै, फंडो एतै और खर्चो अपन सब जे छै से बहुत बेहद लेवल पर करबै, और ताहिके बाद धीरे धीरे अपने आप जे ट्रस्ट के नाम भऽ जेतै। तऽ ओ चीज जे छै सेहो पर ध्यान जरूर देबै। मिथिलेश, आब अहाँ कहियौ। प्रणाम सब गोटे के। जेनाकि हम एते देर मीटिंग चलै छलैया, एक चीज के ऑब्जर्व केलहुँ कि हमरा सबके ग्राउंड लेवल पर काज केनाहार बहुत कम छै। जेना एखन मीटिंग में दू गोटा छथि, मिहिर और मनोज जी, तऽ ई दुनू गोटा अगर एक्टिव हेथिन तऽ हमसब ग्राउंड पर बहुत नीक काज कऽ सकै छियै। बिल्कुल सही कहलियै। अगर ई दुनू बढ़िया से ग्राउंड पर एक्टिव भऽ जेथिन, हमरा बेसिकली हम एखन तक फिलहाल हम दुए गोटा के ग्रुप में देख रहल छियनि ये मीटिंग में जे ग्राउंड लेवल पर काज कऽ सकै छथि। हम अहाँ तऽ फोन पर काज कते होइ छै, काज से सब गोटा बुझबे करै छियै। बस ग्राउंड लेवल पर वाला कनि ध्यान दियौ, और एकटा ने टारगेट फिक्स करू जे हमरा एहि साल में एते काज करबाक है। शायद मिहिर पहिले ओहि पॉइंट आउट कऽ देलक है जे एहि साल में हमर ई टारगेट है, ई टारगेट फिक्स करबाक है और करबाक है फाइनेंशियल ईयर में, से मेन टारगेट छै। अब दोसर पॉइंट, फर्स्ट पॉइंट जे छलै हमर ग्राउंड रिपोर्ट वाला काज, ई दुनू फाइनल हेबाक चाही, ई दुनू पक्का हेबाक चाही, तहन फेर आगाँ जे डोनेशन छै ओ तऽ हेबे करतै। बिल्कुल सही कहलियै, बहुत बढ़िया पॉइंट है। ठीक, बढ़ू आब आगाँ देखियौ। नीरज भाईजी तऽ गायब भऽ गेलखिन, आब अहाँ बड लेट से एलियै भाई। एहिमे एकटा चीज जेना लेकिन जेना चचो कहलथि है, कहलथि है जे वएह मतलब डॉक्टर वाला, ई पिछलो साल जेना पिछलो साल से पिछलो साल से ई पॉइंट हर साल आबि रहल है, आ ई बहुत जरूरी छै। एहि पर जतेक जल्दी कोनो निष्कर्ष ली ओ बहुत नीक रहतै, कियाकि तऽ गाँव घर में सही कहबे केलथि है कि जे कोनो बुजुर्ग माता छथिन, बहन छथिन, जे केओ छथिन, बहन छथिन, हुनका होइ छै कि आइ काल्हि सबके घर में मतलब जेना केओ बुझते छियै किनको घर में केओ अकेले छथिन, आब ओ ओहिठाम बीमार पड़ल ओ नहि, हुनका केओ देखभाल केनहार नहि छनि। अगर केओ ओहि चीज के जेना गाँव में अपना गाँव में कोनो डॉक्टर बैसल रहथिन तऽ थोड़ा नहि दूर जाकऽ मतलब ई तऽ रहतनि, हँ एहिठाम बैसल जाकऽ देखेत हैत। एहि पर जतेक जल्दी कोनो अगर निष्कर्ष निकले, ई जतेक जल्दी एहि पर मतलब काम कऽ सकी, ई बहुत बढ़िया रहत। बहुत एहि चीज के बहुत प्रायोरिटी में, प्रायोरिटी में छै। हाँ हाँ, ई किया हर साल अबै छै, लेकिन एखन तक एकर कोनो ई बहुत जरूरी अछि। एहि पर एकटा सही बात छै, जतेक जल्दी कोनो निष्कर्ष निकले बहुत नीक रहत। कोनो नहि। नीरज भाईजी, अहाँ तऽ गायबे भऽ गेल छलियै। हाँ, माफी करब, हम कनि बहुत अर्जेंट में फँसि गेल छी, बीच में किछु टाइम निकालि कऽ फेर एलहुँ हेँ। आ भऽ सकै छै डिस्टर्बेंस फेर हम एक बेर दऽ सकै छी, किछु बहुत ज्यादा एहन बात भऽ गेलै जेकरामे हम ओहिमे कनि दुनू चीज तरफ देखऽ लगलहुँ हेँ। तैयो के बादो ठीक छै, बहुत हमरा विश्वास छलै जे अहाँ सब आओर जे केने छी आ करबै से हमर तऽ सहयोग आ समर्थन रहबे करतै। तऽ हमरा ई छलै जे अहाँ सब हमरा एब्सेंसमे सबटा ठीक कऽ लेबै, आ विश्वास है जे अहाँ सब केलियै। तऽ विगत जे सभगोटा अपन अपन एडवाइस देलथि हँ, ई लक्ष्यमे हमरा अहाँके पहिलैयोसँ कतहु ने कतहु आइ छै सभटा, आब ओकरा ओकरा मतलब करैके छै। तऽ ई मिथिलेशके बहुत नीक, आ ई तऽ अपना सबके हमेशा एहि बातके डिस्कस रहल है जे बेस अपना सबके कमजोर है, बेस यदि मजबूत भऽ जाय तऽ अपना सबके ट्रस्ट जे किछु काज केलक है निस्वार्थ भावसँ केलक है, बढ़िआँ केलक है, आओर आशा एहिसँ बढ़िए करत। तऽ हमरा हमरा निस्वार्थे लोक चाहबो करी, स्वार्थी लोक नहि चाही, चाहे ओ हम क्या नहि होइए, हम कपटी छी तऽ हमरा साइड करू। तऽ निस्वार्थ के साथ काज करी और ग्राउंड में पर 2 4 5 गोटा 7 गोटा मनोज एहि चीज के जिम्मेदारी लथि, आलोक जी लेनहे छथि बाहर से सपोर्ट में, एवं प्रकार मनोज सुझाव दैथ जे ग्राउंड पर और के छथि जे हमरा संगे संग में रहता, हर मन से तन मन धन ओकरा मजबूत करू। हमरा जगह पर टॉम के लऽ सकै छी। अहाँ बाहरी से छियै, अहाँ गाँव में नहि छियै ने। आब हम किछु नहि करब, आब जे करब से अपन बनाउ टॉम सन। ठीक छै? नहि नहि, हम से नहि दऽ हेबाक देलहुँ चाही, आब। से नहि हम हेबाक आइ काल्हि चाही। भाड़ा पर भेटै छै से अहाँके नहि पता अइ? नहि नहि, भाड़ा वाला नहि की चाही, भाड़ा वाला बड भारी होइ छै। ए कते ली सुनू ने, त्रिलोक त्रिलोक जी के मुँह सब छै जे कि हमरा नहि बाजऽ दैया, ई सब होइ छै तऽ हुनको बाजऽ ओ की बाजता? बजेला कहियो ने बजेला। बाजू यौ अहूँ आब, अभी अहीं लास्ट में छी। हम बजै छी तऽ ओ कतऽसँ बजता हमरा सामने मे? बाजऽ दियौ, अहाँ और भऽ जाउ। अच्छा बाजू यौ, बाजू त्रिलोक जी, सब कहै छै तऽ हम परमिशन देलहुँ, बाजू। त्रिलोक जी अहाँ बजियौ। हँ, ओनहियो हम गामक डेली भगिनमान भगिनमान छी। आ सकल यौ महाराज, एखन असगर छी फोटो अहाँ। फोटो देखा के बात करू, आइ आइ फोटो देखा के बात करबै तऽ सब डरत, फोटो देखा के बात करू। सुनू ने, सीरियस टॉक कऽ लिअ, ओहिके बाद हमसब हँ, मजाको वाला बड़ बात करब, सीरियस मैटर बात करब। विचार सबके बड सुन्दर अछि, बुझलियै, और काज ओहि हिसाब से हेबाक चाही, सुन्दर से हेबाक चाही, सब केओ करे जाइ जाउ। नहीं कटेगा। फेर पुनः एक बेर जरूर कहब, जो नहीं आया छोड़ देना। काज करी, नीकसँ करी, लेकिन फंड के व्यवस्था, बैकअप के व्यवस्था हमेशा सब के ऊपर में विश्वास राखी आ ओहि पर में प्रयास करी, जे पर में बार बार चर्चा जितेंद्र जी कहिए रहल छथिन, ओ हेबाक चाही। ओहि पर सब केओ जे छै विचार करियौ, आगू अबियौ, परमात्मा सब छथिन, आगू सबटा नीके अछि। एखन तक औजका सकारात्मक जे छै मीटिंग रहल, एजीएम रहल, बहुत सुन्दर अछि। आइ बड़ कमे बजलियै यौ, की बात छै? तऽ बौआ आब ड्राइव कऽ तऽ रहल छी यौ, आ हमरा ऑफिस जेबाक अछि, 5 बजे भोर से जागल छी, बुझलियै। तऽ हमरा लगैया ऑलमोस्ट आब सब बाजिये लेलहुँ, आलोक भाईजी हमरा बाजिये लेलहुँ। एकटा एकटा धन्यवाद हमरा देबाक अछि अपन मित्र के, त्रिलोक जी के, जे ई एकटा कंपनी के पार्टनर अपन रामलला के बनेलखिन हेँ, वाह आ ओहि वाह। बहुत कंपनी में जतेक भी इनकम होइ छनि तकर ई जे छै से आधा खर्चा, मतलब आधा इनकम ई ट्रस्ट के अंदर देथिन, ताहि वाह के नहि, लेल आर बहुत हिनका बहुत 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 साधु साधुवाद। साधुवाद। हमरा ताली बजा के, सबके ताली तरफ बजा से के। एहि बहुत चीज के बहुत लऽ कऽ बधाई हमरो सबके तरफ से, आ ताली हेबाक बहुत चाही, बहुत बहुत बधाई। बहुत बहुत बधाई। और हम चाहबै जे हिनके सबके सद्बुद्धि हमरा सबके, हमरा समाज में सबके हुए, आ हम सब सब गोटा एहि रास्ता पर चली जे हमर सबके जीवन के एकटा पार्टनर भगवान रहथि और हमर अपन कमाई के एक हिस्सा भगवान के सेवा में जाय। ताहि दुआरे हिनका बहुत बहुत साधुवाद एंड धन्यवाद। बहुत बढ़िया, बहुत साधुवाद, बढ़िया। बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत एकटा हम और चीज हमहूँ एतऽ ऐड केलियै हन, जे कि आइ आब हमरा कहलथि जे अहाँ लग से जते भी बिजनेस हमरा आयत, बुझलियै, ओ जते भी पाइ आयत ओ हम ट्रस्ट में देबै। तऽ ओ आइ कहलथि हन, तऽ एकटा क्लाइंट भेज रहल छथि, ओकर जे इनकम आयत सबटा ट्रस्ट में जायत। वाह बुझलियै? वाह, वेरी वाह गुड, वेरी वाह गुड। वाह, हम वेरी तऽ वेरी गुड। एकटा चीज और ऐड करऽ चाहब, तऽ ओतेक जानकारी नहि छै हमरा, बाहर से चलि कऽ अबै छै किछो। हाँ? बताया मुझे, यहाँ पे मीटर दिख जाएगा। ठीक कि एकटा चीज कहू, रामलला वैदेही के नाम सँ एकटा कंसल्टेंसी खुलि सकै छै जे जीएसटी भरि सकै, इनकम टैक्स रिटर्न भरि सकै, ई सब भऽ सकै छै, संभव छै? किया तऽ एहिमे अकाउंटेंट बड्ड छै। बिल्कुल भऽ सकै छै यौ। कंसल्टेंट किया नहि हेतै? चल कट रहने दे, हटा दे। अगर भऽ सकै छै तऽ क्लाइंट्स आनि कऽ हम जोड़ैत रहब, अहाँ सबके दैत रहब, जे किछु इनकम हेतै तऽ शायद किछु भऽ जाय। तऽ ई एकर गारंटी दै छी, एतऽ जते भी अकाउंटेंट छथि ने ओकर गारंटी हम दै छी। नहि, ओ जते भी अहाँके थ्रू से यदि एतै क्लाइंट, ओ पाइ केओ अपन पर्सनल पॉकेट में नहि रखता और ओ जते भी काज हेतै ओ सबटा ओ अकाउंट में जेतै ट्रस्ट के। बिल्कुल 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 बिल्कुल। जेनाकि नहि नहि, हमर कहै कि एकटा मतलब सोर्स ऑफ इनकम के तौर पर में रामलला वैदेही कंसल्टिंग की कहै छै ओकरा, कंसल्टेंसी के नाम सँ भऽ सकै छै? हाँ हाँ, चलि सकै छै, हम से पुछलहुँ हँ। नहीं नहीं नहीं, एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट, अहाँके बताबै छी। जेना Ram Lalla Vaidehi trust, RLVT consultancy services नाम राखि सकै छियै, ठीक छै? जकर पार्टनरशिप डीड बनतै, पार्टनरशिप डीड में रामलाला वैदेही ट्रस्ट एकटा पार्टनर हेतै और अदर पार्टनर, मानि लिअ जे 50-50, मानि लिअ हिमांशु छै, हिमांशु भऽ गेलै, नीरज भऽ गेलै, अवधेश भऽ गेलै, ई 4-5 आदमी मिल कऽ एहि कंसल्टेंसी के चलबै छै। तऽ 49% या 51% जकरा ककरो देबऽ चाहै छियै या 50-50 राखऽ चाहै छियै, ओहि डीड में ओकर एक्सप्लेन कऽ दियौ आ ओकरा जे छै से जीएसटी वगैरह सबटा सप्लाई कऽ दियौ। ओहिसँ की हेतै जे ओहिके आधा इनकम जतेक भी हेतै से एकर सबके मेहनताना के लेल इहो रहतै आ ओकर आधा इनकम जे छै से ई ट्रस्ट में दऽ सकै छै, कोनो दिक्कत नहि छै। तऽ वएह कहलहुँ हेँ, जेनाकि मानि लिअ एकटा देखियौ ओ आइडिया आयल हमरा आयल, जेनाकि अपने सब लगभग लगभग आब सब केओ आईटीआर लगभग परसेंटेज भरै छी। बिल्कुल बिल्कुल। एकटा तऽ क्लाइंट सब केओ पर्सनल बनि जाओ। बिल्कुल 100%। बुझि गेलियै? जे हम बाहर दै छियै से हम एतऽ देबै। हाँ ठीक छै, हम अहाँ बिजनेस करै छी, हमरा अहाँके सीए के जरूरत अछि, मजबूरी अछि। नहीं नहीं नहीं, पर्सनल नहीं, पर्सनल नहीं। एक एक सेकंड पहिले पूरा गप सुनि लिअ तहन कहब। लेकिन हम अपन कनिया के जे आईटीआर भरै छियै जबरदस्तियो, हमरा ओहिके लेल सीए नहि चाही। किया नहि ओ फीस जे हम ओहि सीए के दै छियै, किया नहि हम एतऽ दऽ दियै? और अहाँके हम कहै छी जे एतऽ समाज में उपस्थित बहुत लड़का अछि जे सिर्फ सर्टिफिकेट नहि लगा सकैया, बट ओ बैलेंस शीट तक रेडी कऽ सकैया, ठीक छै? और सीए के सर्टिफिकेशन करे ला हमरा सबके पास समाज में 2-2 टा सीए उपलब्ध छथि। तिनको तक अगर भविष्य में पहुंचबे जे एहि कंसल्टी सर्विसेज के ओ अपन कनिक सेवा देथिन तऽ ओतौ से हमसब विस्तार कऽ सकै छी और ओहिमे कतौ दिक्कत नहि छै, कोनो गलत भी नहि छै, ठीक छै? आइ अगर हिमांशु या नीरज या ई केओ अगर तनख्वाह कमाइ छथिन, एक एकटा consultancy services, PF, ESI, income tax, excise, custom, ई जतेक भी क्लियरेंस छै, एक एकटा हमरा सन कंपनी हमसब जे छै से 4 लाख 3 लाख 4 लाख सालाना खर्च करै छियै। अहाँ बुझै छियै बात के? एवं प्रकार के बहुत कंपनी छै। तऽ अगर ई कंपनी हेतै तऽ ओहिसँ किया अपन लोक पैसा नहि कमा सकै छै? बिल्कुल ठीक छै कि नहि भाई? ओकरा अगर कतौ 30-40 हजार 50 हजार के तनख्वाह भेटै छै, ओ ओते तनख्वाह तऽ एहि कंसल्टेंसी से कमा लेतै ओ। एकर हम अहाँके त्रिलोक जी कहि रहल छी जे अहाँ कम से कम 3-4 टा क्लाइंट जे छै से अहाँ अथी प्रोसेस करू, ओकर रजिस्ट्रेशन हम करा देबै, ओकर गारंटी हम लै छी। अहाँके पास देखियौ, अहाँके नंबर ऑलरेडी हम मीटिंगे में आगू भेज देलियै ये, बुझलियै? शायद ओ अहाँके सबटा जीएसटी बीएसटी सबटा सबटा लऽ लेबै। हाँ, तऽ ओकरा हम सबटा डिटेल बता कऽ अहाँके नंबर हम सेंड कऽ देलियै, ओकरा हम अमाउंटो कहि देलियै, एते पाइ लेतौ, जीएसटी मंथली जे भरतौ। बात से करू, अपन काजक चार्ज खातिर तऽ क्लियर अहाँ कऽ ली, एहिसँ जे ओहिमे अहाँ अपन हम चार्ज अथी क्लियर करै कऽ छी, लेब। अहिना बुझै कऽ छी। कऽ हम अहाँके बहुत सारा देब। परफेक्ट। बहुते छोट छोट कोनो परफेक्ट। बड़का अबै छै, काज लए ओ हम सबटा अहाँके दैत जायब। जहिया रामलला वैदेही ट्रस्ट ओहि लायक भऽ जेतै, एकटा ऑफिस खोलि देतै, जे त्रिलोक जी बड़ सुन्दर कहलथि पार्टनरशिप बड़ सुन्दर कहलथि जे कि जे गामक हमर लड़का अछि ओ एकटा के जॉब तऽ भऽ जेतै ओहिमे। हम की कहलहुँ, हम अपन कंसल्टेंसी भगवान के जे कहै छलखिन भाईजी पार्टनर बनबै लेल, हम ओ पार्टनर हँ ऑलरेडी बनेने छियै। ओ जे ट्रस्ट जे भी हम लऽ कऽ जे अबै छियै, ओ हमर पर्सनल अकाउंट में हँ ट्रांसफर कर दे, लेकिन हम किया, हम कहलियै नहि, हमरा पर्सनल अकाउंट में करबाके नहि है पाइ ट्रांसफर, अहाँ ओतऽ करियौ। तऽ हम ऑलरेडी पार्टनर बनेने छियै भगवान के। और ई वाला जे कहलहुँ हँ, ई तऽ डेडिकेटेड भऽ गेलनि जे हुनका लेल, एहन कोनो बाते नहि छै। ठीक छै, बढ़िया अछि। ई सब देखियौ, ई सब बहुत, और अहाँ विगत 2 साल से कऽ रहल छियै ई काज। हम्म। विगत 2 साल 3 साल रहतै तीन तीन त्रिलोक जी हमरा तीन साल साथ साढ़े बात बुझलियै ने, लेकिन ओकर बावजूद त्रिलोक जी एहि ट्रस्ट के लेल बहुत दिन पहिले से अगर कहि सकै छी तऽ एहि ट्रस्ट के अगर एखनो अगर ई ट्रस्ट ठाढ़ छै तऽ ओ त्रिलोक जी के बड़ पैघ हाथ, हम्म ई सच्चाइ छै। संग में सब केओ अहिना टीम बनि कऽ जुड़ि कऽ रही, आगू काज करी, सुन्दर रहतै, बढ़िया रहतै। और सचिन जी अहाँ से एक रिक्वेस्ट करब, क्यूआर कोड सप्ताह में एक बेर जरूर जे छै ग्रुप पर एबाक चाही। क्यूआर कोड समस्या है, अकाउंट के अपना सबके प्रपोजल देल जाय जे अकाउंट के चेंज करायल जाय। हम एकटा चीज एतऽ पहिले ओहिसँ जोड़ऽ चाहै छी जे एतेक सॉफ्टवेयर इंजीनियर अछि हौ, एकटा हमरा जे छै से मेंबरशिप फॉर्म एप्लीकेशन नेटवर्क में केना दिक्कत भऽ रहल है हम अहाँ सबके। भरबै, हम मेंबर केना बनबै ट्रस्ट में? खाली हम 1000 रुपया देला से मेंबर बनि जाइ छियै कि हमरा कोनो इन्फॉर्मेशन देबऽ पड़तै? ओके, ट्रस्ट हमरा कोनो नंबर देतै, हम मेंबरशिप नंबर वगैरह भेटतै हमरा, कोनो सर्टिफिकेट, कोनो आईडी कार्ड भेटतै हमरा? हम्म। एहन व्यवस्था कनिक हमरा बार बार, हम पिछलो साल कहने छलियै, एहि पर मे बेसी काज नहि भऽ रहल छै। हमरा ओहि स्टेशनरी पर मे हमरा बैकएंड काज कनि करे के अछि। आब भले ही अगर मीटिंग भऽ गेल हुए तऽ ओ रिकॉर्ड बंद कऽ दियौ, हम सब आपस मे इंटरनल गप करै छी एहि सब विषय के लऽ कऽ, ठीक छै? हाँ रिकॉर्ड, हाँ रिकॉर्डिंग के एक सेकंड बंद कऽ रुकू दियौ सचिन। जितेंद्र, मीटिंग के समापन कऽ लियौ पहिले, ताहिके बाद अहाँ फेर बात करू। मीटिंग के समापन के घोषणा कऽ दियौ। नहि नहि, ठीक छै। जते भी डिस्कशन पॉइंट छलै और सबटा भइए गेल, और एजीएम अहाँके फ्रूटफुल रहल, बहुत बढ़िया रहल। जे भी पॉइंट नोटेड डाउन छै, जे 5टा पॉइंट छै, ओहि 5टा पॉइंट पर काज केना हुए, तऽ ओ चीज पर जे छै से जेना बहुत बहुत बढ़िया पॉइंट छलै मिहिर जी के, एहि पर ध्यान राखै वाला योग्य छै, जे कि ई 5टा पॉइंट के एतऽ पिन कऽ दियौ, जे हमर सबके 2026-27 के जे छै प्रपोजल जे छै ओ ई छी, ओहिमे जे जे हिसाब से काज होइत जेतै ओहि हिसाब से ओकरा टिकबाक लागल जेतै। ई नहि हेतै जे कि जाबे तक काज कम्प्लीट नहि हेतै ने ताबे तक ओकरा मतलब ई नहि हेतै जे ओकरा लेटेड भी कऽ देलियै, छोड़ि देलियै। तऽ ई पॉइंट के ध्यान राखि कऽ जे छै से एक एकटा काज पर जतऽ पहिले काज कऽ सकै छी जे ओकरा टिक करू, एकरा टिक करू, तऽ बहुत बढ़िया रहल। बाद बाकी सबटा डिस्कशन भऽ गेल, तऽ एहि मीटिंग के जे छै से आइ समापन कऽ रहल छी। धन्यवाद धन्यवाद। अध्यक्ष महोदय, बहुत बहुत धन्यवाद। चलू सचिन जी, मीटिंग के समापन करू और जे रिकॉर्डिंग होय से बंद कऽ दियौ।